अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी आइ सँ तेसर बर्दिवास महोत्सव शुरू भेल संबंधी समाचार सँ। महोत्तरी के औद्योगिक, कृषि, पर्यटन, कला, संस्कृति तथा व्यापार प्रवर्धन करबाक उद्देश्य के संग आइ सँ तेसर बर्दिवास महोत्सव शुरू भेल अछि। हिमाल, पहाड़, तराई कोही छैन पराई, एक आपसी सद्भाव को पहिचान बर्दिवासलाई नमूना शहर बनाउने हाम्रो अभियानकै मूल नारा के संग तेसर बर्दिवास महोत्सव शुरू भेल अछि। महोत्सव के प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत उद्घाटन केलनि। बर्दिवास में जारी महोत्सव चैत 8 गते धरि चलत। बर्दिवास उद्योग वाणिज्य संघ जनौने अछि। संघक अध्यक्ष प्रहलाद कुमार छेत्री की अध्यक्षता में आयोजित महोत्सव के उद्घाटन कार्यक्रम में प्रदेश सभा सदस्य शारदा देवी थापा, महोत्तरीक प्रमुख जिला अधिकारी तीर्थराज भट्टराई, नेपाल पत्रकार महासंघ महोत्तरी शाखा के अध्यक्ष कमलेश मंडल लगायत के उपस्थिति रहल छलनि। जनता समाजवादी पार्टी टीकापुर कांड के मुख्य अभियुक्त कहल गेल रेशम चौधरी के रिहाई लगायत के मुद्दा संबोधन करबाक पक्ष के समर्थन करब निर्णय केने अछि। सिंहदरबार में मंगल दिन बैसल जसपा के संसदीय दल बैसार से उधारी में नहीं भऽ कऽ हाथे हाथ रूप में जे अपना सभक मांग संबोधन करत ओकरे समर्थन करब निर्णय केने अछि। अपना सबके बेर बेर आश्वासन दिलाक बादो मांग संबोधन नहीं भेला सँ अपना सभक मांग के प्राथमिकता में राखि कऽ आगू बढ़बाक जसपा के निष्कर्ष अछि। तहिना जसपा सरकार आ माओवादी संग विमर्श करबाक लेल वार्ता टोली के पूर्णता देत नेता राजेंद्र महतो बतौलनि। ओ सरकार में जेबाक प्रस्ताव अखन धरि नहि आयल बतौलनि। मांग संबोधन नहीं होबऽ धरि ककरो संग समझौता आ सहकार्य नहीं हैत बतौलनि। सबैसँग वार्ता गर्छौं र सबै अवस्था बुझेर पार्टीले आवश्यक निर्णय लिनेछ। एउटा वार्ता कमिटी पनि निर्माण गर्ने कुरा भएको छ, जो हामी गरौँला। यति हो आजको। संविधान संशोधन मुद्दा फिर्ता रेशम चौधरी के रिहाई अपन पार्टी के शर्त रहल बतौलनि। संघीय समाजवादी आ जनता समाजवादी पार्टी एकीकृत भऽ कऽ जनता समाजवादी पार्टी बनलाक बाद पहिल बेर संसदीय दल के बैसार बैसल अछि। राष्ट्रीय परीक्षा बोर्ड कक्षा 12 के परीक्षा जेठ 26 गते से हैत जनौने अछि। मंगल दिन बैसल बोर्ड के बैसार से कक्षा 12 के परीक्षा जेठ 26 गते से करबाक निर्णय केने बोर्ड के अध्यक्ष प्रा डॉक्टर चंद्रमणि पौडेल जानकारी दिलनि। जेठ 26 गते से शुरू होबयवला परीक्षा अखाड़ 4 गते धरि हैत ओ बतौलनि। कोरोना महामारी के कारण सरकार ई वर्ष के शैक्षिक सत्र 2 महीना पाछू धकेलने जेठ मसांत धरि आ नया शैक्षिक सत्र असार से शुरू करबाक निर्णय केने अछि। एहिसँ पहिने बैसाख से चैत धरि शैक्षिक सत्र संचालन होइत आयल छल। फागुन 21 गते खुला राजनीति में आयल नेपाल कम्युनिस्ट पार्टीक महासचिव नेत्र विक्रम चंद्र विप्लव के सरकार कड़ा सुरक्षा देने अछि। किछुए दिन पहिने खुला राजनीति में आयल हुनक सुरक्षा थ्रेट ख्याल कऽ कऽ प्रहरी निरीक्षक के कमांड में 10 गोटे टोली खटल गेल अछि। सरकार प्रतिबंध लगौने 2 वर्ष बाद बीतल शुक्र दिन खुला राजनीति में आयल विप्लव के सरकार विशेष प्राथमिकता देने अछि। शांति वार्ता मार्फत मूल धार के राजनीति में आयल ओ अखन देश दौड़ाहा में अछि। विप्लव के सुरक्षा के लेल प्रहरी निरीक्षक के कमांड में 10 गोटे प्रहरी खटाओल गेल महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू के प्रमुख एसएसपी अशोक सिंह बतौलनि। खुला राजनीति में लाख बाद विप्लव काठमांडू के सामाखुशी स्थित एक घर में बैसल छथि। एसएसपी सिंह काठमांडू के हक में परिसर से आ उपत्यका बाहर गेल में संबंधित जिला संघ के समन्वय में प्रहरी प्रधान कार्यालय सुरक्षा बंदोबस्त करत। विप्लव के सुरक्षा में उनके पार्टी किछु युवा सब सेहो परिचालित भेल छथि। पूर्व माओवादी लड़ाकू सहित के युवा सब विप्लव के सुरक्षा में खटल छथि। सार्वजनिक कार्यक्रम के मंच से अन्य स्थान में प्रहरी संगे युवा सब सेहो विप्लव के सुरक्षा में तैनात भऽ रहल अछि। सप्तरी में जंती लदने गाड़ी दुर्घटना भेला से 1 दर्जन से बेसी व्यक्ति घायल भेल छथि तऽ 2 के अवस्था गंभीर रहल अछि। जिला के विष्णुपुर गांवपालिका 1 से जंती लऽ कऽ गेल गाड़ी बोदे बसाइन नगरपालिका 8 काच नदी से घुरबाक क्रम में ओही ठाम स्थित वार्ड नंबर 3 में तीव्र गति के कारण अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेल बताओल गेल अछि। ना 1 ज 8938 नंबर के बिंगर गाड़ी तीव्र गति के कारण एकटा डेयरी के देवाल में ठोकायल छल। दुर्घटना में पैर बोदे बसाइन नगरपालिका 8 कासन के 45 बरखक बच्चालाल दास आ 29 बरखक देवनारायण दास गंभीर घायल भेल छथि। घायल दोनों के रूपनी गांवपालिका स्थित यूनिक अस्पताल में इलाज भऽ रहल पुलिस जनौने अछि। दुर्घटना में पैर अन्य घायल भेल सब में 23 बरखक रवीन कुमार दास, 50 बरखक रामदास, 35 वर्षक शिव कुमार दास, 22 वर्षक शंकर शाह, 25 वर्षक विजय कुमार यादव, गाड़ी चालक 25 वर्षक मुकेश कुमार चौधरी, 30 वर्षक जयप्रकाश शाह, 23 वर्षक चंदेश्वर शाह, 17 वर्षक तेज कुमार दास, 18 वर्षक दीपक कुमार यादव, ओही उमेर के कृष्ण कुमार दास आ 19 वर्षक उमेश कुमार यादव रहल छथि। घायल सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल आ ओकर सबके अवस्था सामान्य रहल पुलिस जनौने अछि। नेपाल में मंगल दिन थप 59 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,74,869 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौने अछि। हाल धरि नेपाल में 3,012 गोटे कोरोना के कारण जान गुमाउने अछि। तहिना थप 60 संक्रमित कोरोना मुक्त भेल छथि त हाल धरि 2,70,987 गोटे कोरोना मुक्त भेल मंत्रालय जनौने अछि। तहिना हाल 870 आइसोलेशन में अछि त 56 गोटे क्वारेंटाइन में। तहिना हाल धरि 21,99,950 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौने अछि। पशुपति विकास कोष महाशिवरात्रि पाबनि के संपूर्ण तैयारी पूरा भेल जनौने अछि। मंगल दिन कोष पत्रकार सम्मेलन करैत सदैव जहिने महाशिवरात्रि एहि बेर सेहो भव्यताक संग मनाबय के तैयारी पूरा भेल जनौने अछि। कोष नेपाल प्रहरी के अगुवाई में सशस्त्र प्रहरी बल तथा राष्ट्रीय अनुसंधान विभाग समेत सुरक्षाकर्मी परिचालन हेबाक आ स्काउट के समेत क 4,000 स्वयंसेवक परिचालन हैत कोष के सदस्य सचिव डॉक्टर प्रदीप ढकाल जानकारी दिलनि। मंदिर नजदीक के गेट में स्वास्थ्य शिविर संचालन हैत। उक्त दिन सशस्त्र प्रहरी, नेपाली सेना, नेपाल प्रहरी क 30 टा स्वास्थ्य संस्था के शिविर रहत। शिवरात्रि दिन पशुपति प्रवेश कर 3 टा लाइन के व्यवस्था कयल गेल ढकाल बतौलनि। कोविड महामारी के जोखिम रहला सँ दर्शनार्थी अनिवार्य मास्क लगाबऽ पड़बाक ढकाल बतौलनि। कोभिड-19 अझै पनि कायम छ। त्यसमा चाहिँ हामीले धेरै भिडभाड हुने यो खालको पर्वहरू मनाउँदा कमसेकम हरेक व्यक्तिले सावधानी अप्नाउनु पर्छ। तहिना महाशिवरात्रि के लेल भारत से करीब 3,000 के हाराहारी में बाबा सब आबि चुकल कोष जनौने अछि। बाहर से आयल बाबा के विकास महाशिवरात्रि भरि खाय बैसबाक नीक प्रबंध मिलौने कोष के कहब अछि। महाशिवरात्रि फागुन 27 गते मनाओल जायत। शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ जनक शिक्षा सामग्री केंद्र के निरीक्षण केलथि। मंगल दिन भक्तपुर स्थित केंद्र पहुंच कऽ पुस्तक छपाई लगायत अन्य संरचना के निरीक्षण के निशान। ओहि क्रम में ओ समय में पुस्तक छपाई के विद्यार्थी हाथ हाथ में पहुंचाबऽ लेल निर्देशन देलनि। मंत्री श्रेष्ठ पुस्तक छपाई में कोनो समस्या भेल तऽ ओहि के समाधान सरकार करत बतौलनि। मंत्री श्रेष्ठ जनक शिक्षा सामग्री केंद्र विद्यार्थी के समय में पुस्तक देबऽ नहि सकल आलोचना बहुत आयल कहैत आब ओहन उपराग नहि आयत कहि विश्वास व्यक्त केलनि। त्यसको किन्ने विधिमा चाहिँ अनेक खालको झन्झट झमेला हुनसक्छ। यसलाई चाहिँ एकदम चाहिँ छोटो बाटोबाट कसरी म्यानेज गर्न सकिन्छ यो ढङ्गले चाहिँ अर्थ मन्त्रालयको चाहिँ कर विभाग, अर्थ मन्त्रालयको भन्सार विभाग, अब सम्बन्धित कुन कुन निकायमा हो, मलाई लाग्छ तपाईँहरूले चाहिँ इन्टरेक्सन अन्तर्क्रियाहरू आफ्नो तहबाट अगाडि बढाउनुहोस्, हामी पनि आफ्नो तहबाट अगाडि बढाउँछौँ। त बेला बेलामा यो संस्थासँग चाहिँ नि मिडियाको पनि असाध्यै ध्यान आकर्षण हुन्छ। मिडियाले त्यो मिडिया भनेको आँखा हो, त्यसले हामीलाई देखाइदिन्छ। त्यसबाट हामी नकारात्मक कुरा नकारात्मक रूपमा लिने हो भने कि मिडियाले गरिदिएको सचेतनताको आधारमा हामीले अगाडि बढ्न प्रेरणा मिल्छ। म मिडियालाई अत्यन्त उच्च सम्मान र आदर गर्न चाहन्छु। कहिलेकाहीँ जनशिक्षा सामग्रीको त्यो ठुलो मतलब कमेन्ट मतलब चाहिँ तहिना ओ जनक शिक्षा सामग्री केंद्र निर्वाचन के लेल मतपत्र छापा सेहो तैयारी अवस्था में रह पड़बाक उल्लेख केलथि। निर्वाचन आयोग नेकपा एमाले नेकपा माओवादी केंद्र अलग अलग रूप में कायम रहबाक निर्णय केलक अछि। आयोग के मंगल दिन बैसल बैसार से नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्र आब से अलग अलग राजनीतिक दलक रूप में रहल कई संघीय संसद सचिवालय, प्रदेश सभा सचिवालय आ सब जिला निर्वाचन कार्यालय के जानकारी कराबऽ के निर्णय केने अछि। तत्कालीन नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा सर्वोच्च अदालत के फैसला से बदर भेल कहैत दू पार्टी अलग अलग रूप में कायम रहल निष्कर्ष आयोग के रहल प्रवक्ता राजकुमार श्रेष्ठ बतौलनि। आगामी दिन में पुनः एकीकरण कयल गेल तऽ राजनीतिक दल संबंधी एन के परिधि भीतर रहि कऽ अपन केंद्रीय समिति से एकीकरण करबाक निर्णय सहित एकीकरण बाद बनवला नया दल के नाम आ चिन्ह समेत प्रस्ताव कऽ कऽ 15 दिन भीतर आयोग में निवेदन सहित उपस्थित होबऽ दुनू पक्ष के पत्राचार कयल गेल बतौलनि। गरी गरेको आयोगको निर्णय सम्मानित सर्वोच्च अदालतबाट बदर भई साबिकै अथवा अलग अलग पार्टीकै अवस्थामा कायम रहेको भन्ने फैसला आएकोले दुवै पार्टीलाई उक्त फैसलाको विषय जानकारी गराउने निर्णय भएको छ। सर्वोच्च अदालत से या फागुन 23 गते भेल आदेश फैसला कार्यान्वयन कर कराब संबंध में मंगल दिन आयोग के बैसार बैसल छल। दू दल बीच एकीकरण भऽ कऽ बनल नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दर्ता भेल बारे नेपाल राजपत्र में 2075 जेठ 23 गते प्रकाशन भेल सूचना ओ राजपत्र से खारिज कर आ ओहि के सूचना नेपाल राजपत्र में प्रकाशन कर सेहो बैसार सरकार संग अनुरोध केने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के कोलकाता में भेल भीषण आगिलगी में 9 गोटे के मृत्यु भेल अछि। ईस्टर्न रेलवेज के कार्यालय स्थित 13 तल्ला भवन में सोम के साँझ आगिलगी भेला से एहन भयानक दुर्घटना भेल अछि। आगिलगी के कारण एखनो खुजऽ नहि सकल अछि। बंगाल प्रहरी के अनुसार मृत्यु भेल में 4 गोटे फायर फाइटर्स, 1 गोटे प्रहरी, 1 गोटे रेलवे प्रोटेक्शन फोर्स के जवान आ 1 गोटे रेल कर्मचारी छथि। मृतक मध्य 2 गोटे के पहचान खुजऽ एखनो बाकी रहल अछि। ओकर सभक शरीर जलाशय नहि चिन्ह में एलाक कारण पहचान खुजऽ कठिन भऽ रहल भारतीय संचार माध्यम जनौने अछि। बॉलीवुड के चर्चित अभिनेता रणबीर कपूर के कोरोना संक्रमण पुष्टि भेल छनि। पैघ बजट के चलचित्र हाथ में भेल समय रणबीर कोरोना संक्रमित भेल छनि। ओ अखन क्वारेंटाइन में रहल भारतीय मीडिया जनौने अछि। रणबीर के काका रणधीर कपूर सेहो किछु समय पहिने बीमार भेल छलथि। रणबीर के my Neetu Kapoor corona संक्रमित भेल किछुए हफ्ता मात्र भेल छथि। भारत के महाराष्ट्र सरकार कोरोना के रोगी बढ़ऽ लागल कहैत चिंता व्यक्त केने अछि। भारत में मात्रे नहि भऽ कऽ पिछला समय विश्वभरि कोरोना संक्रमित के संख्या बढ़ल कहैत विश्व स्वास्थ्य संगठन सचेत रह आग्रह केने अछि। आब एकटा खेलकूद समाचार। आगामी चैत महीना में होबयवला ललितपुर मेयर कप महिला T20 cricket प्रतियोगिता के लेल ललितपुर महानगरपालिका क्यान के 20 लाख उपलब्ध करौने अछि। नेपाल क्रिकेट संघ क्यान के अध्यक्ष चतुर बहादुर चंद आ ललितपुर महानगर के प्रमुख प्रशासकीय अधिकृत विष्णु प्रसाद कोइराला एक कार्यक्रम के बीच समझौता पत्र में हस्ताक्षर केलनि। ओहि अवसर में महानगर क्यान के अध्यक्ष चंद के 20 लाख के चेक हस्तांतरण केने छल। ललितपुर मेयर कप के बीतल मेयर कप में बीतल पूस में दांग के लम्ही में संपन्न प्रधानमंत्री कप राष्ट्रीय महिला T20 प्रतियोगिता के सेमीफाइनल प्रवेश केने 4 टोली प्रदेश 1 नेपाल एपीएफ क्लब सुदूरपश्चिम आ लुम्बिनी प्रदेश सहित ललितपुर महानगर के एक टोली के सहभागिता रहत। सिंगल राउंड रोबिन के आधार में होबयवला प्रतियोगिता कृतिपुर स्थित त्रिवी क्रिकेट मैदान में हैत बताओल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।